बिहार सरकार 17 सालसँ एहि बिहारपर अत्याचार कऽ रहल छै। ई चाचा भतीजाके जे सरकार छै, ई आब बेसी दिन बिहारमे नहि चलैवला छै। अनाप शनाप बिलिंग नहि हेबाक चाही। बिल जे अबै छै, ओहि सङ्गे एकटा सेहो सर्टिफिकेट आना चाही जे हम जे बिल देलहुँ हन, ओ बिल सही अइ। स्मार्ट मीटरसँ बिल्कुल नहि आपत्ति अइ, लेकिन ओकरा जेना लागू कऽ रहल छै। नमस्कार, मिथिला स्कोप देख रहल छी अहाँ। अखन हम लहेरियासराय धरना स्थल पर छी आओर लोक जनशक्ति पार्टी रामविलासके एतऽ एकटा धरना चलि रहल छै आओर पार्टीके जे तमाम नेता छथि, हुनकासँ बात करब, जानब कि धरनाके की उद्देश्य छै आओर धरना किएक चलि रहल छै, की मुद्दा छै। आ ओ बात करै छी जे लोक जनशक्ति पार्टी रामविलासके उपस्थित धरनामे नेता सब छथि। हमरा सङ्गे लोजपा रामविलासके गौरव बरम विधानसभाके पूर्वमे प्रत्याशी राजीव ठाकुर जी छथि। हुनकासँ बात करब आ जानब कि आजुक धरनाके की उद्देश्य छै। मिथिला स्कोपमे अहाँके स्वागत अइ। जी नमस्कार। आइके जे धरना चलि रहल छै, धरनाके की उद्देश्य छै? देखियौ, मेन धरनाके जे उद्देश्य छै, बिहार सरकार 17 सालसँ एहि बिहारपर अत्याचार कऽ रहल छै। ई चाचा भतीजाके जे सरकार छै, ई आब बेसी दिन बिहारमे नहि चलैवला छै। हमर सबके जे मेन उद्देश्य छै, ओ बिजलीके जे एतऽ दाम जे बढ़ल छै, हमसब चाहि रहल छियै जे किसानके आओर जे नौजवान छै, जिनका पढ़ऽमे तकलीफ होइ छै, सब आदमीके, कमसँ कम गरीब लोकके 150 यूनिटके जे छै से बिजलीके फ्री मिलबाक चाही। आओर बिजलीके जे अत्याधिक रेट छै, हर प्रदेशसँ मेट्रो सिटीके बराबर जे छै से बिहारके रेट कऽ देने छै। गोवासँ बेसी छै, उड़ीसासँ बेसी छै, अलग अलग प्रदेशसँ जे छै से बेसी रेट छै। से रेट एतऽ कम हेबाक चाही। ओहिके लेल पूरा बिहार प्रदेश आओर ई लोक जनशक्ति पार्टी दरभंगा जिलाके लेल हमसभ एतऽ आइ धरना प्रदर्शन कऽ रहल छी। हमसभ जे छै से चिराग पासवान जीके हाथके मजबूत कऽ रहल छियनि। जो मुद्दा उठेलथि हन, ओ मुद्दा जन सरोकारके मुद्दा छै। एहिपर नीतीश कुमार बिजली बिल कम करथिन आओर लोकके जे छै से सहूलियत देथिन। अच्छा, 17 साल कहलियै, 17 सालमे तऽ अहूँ सङ्गे बहुत दिन तक रहलियै, केना एडजस्ट केलियै? नहि, हम हमर हमर पार्टी कहियो नीतीश कुमारके जे छै से मुद्दाके लेल कहियो समर्थन नहि केलकै, चाहे ओ हमर स्वर्गीय रामविलास पासवान जी हेता या हमर राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान जी छथि। ओ केओ आदमी छै से चिराग नीतीश कुमारके मुद्दाके हर समय विरोधे करैत एलखिन हन। ताहि कारणसँ नीतीश कुमार हमरा पार्टीके 2 बेर 3 बेर तोड़ैयो कोशिश केलक, तोड़बो केलक, लेकिन ओ मनसूबामे सफल नहि भेलथि। चिराग पासवान जी शेरके बच्चा छथि आओर ओ बिहारके भावी मुख्यमंत्री छथि आओर ओ हर मुद्दाके सॉल्व करता। अच्छा, स्मार्ट मीटर लागि रहल छै तऽ नीक गप छै कि डिजिटलीकरण भऽ रहल छै भारतमे तऽ, लेकिन अहाँ सबके स्मार्ट मीटरसँ की आपत्ति अइ? हमरा सबके स्मार्ट मीटरसँ कहाँ आपत्ति अइ? स्मार्ट मीटर जे लगै छै, ओकर एकटा सर्टिफिकेट मिलना चाही जे ई मीटर सही अइ। अनाप शनाप बिलिंग नहि हेबाक चाही। बिल जे अबै छै, ओहि सङ्गे एकटा सेहो सर्टिफिकेट आना चाही जे हम जे बिल देलहुँ हन, ओ बिल सही अइ। स्मार्ट मीटरसँ बिल्कुल नहि आपत्ति अइ, लेकिन ओकरा जेना लागू कऽ रहल छथिन, जेना लोक परेशान भऽ रहल छै, अनाप शनाप बिल आबि रहल छै, कतऽसँ गरीब आदमी बिजली अच्छा, बिना तैयारीके स्मार्ट मीटर लगाओल गेलै, जकर पूर्वसँ जाँच नहि भेलै कि बिल कम आबै छै या जादा। बिना तैयारीके अहाँ कहि रहल छी कि लगाओल गेलै? बिल्कुल। एखन अहाँके यूपीमे स्मार्ट मीटर आब लागि रहल छै डिजिटल वला। जते पुरना मीटर रहै, सबके बदलि देलकै। सरकारके पता चलि गेलै कि एहिमे खामी छै। सबके चेंज कऽ रहल छै आओर ओकरा 4G 5G meter आब लगा रहल छै, जाहिसँ लोकके परेशानीके सामना नहि हेतै। आओर बिहार सरकार सब दुर्भाग्य छै जे 20 सालसँ शासन केलाके बादो कहै छथिन जे बिहार गरीब अइ, पिछड़ल प्रदेश अइ। तऽ ई करथिन की? एहिमे ई पैसा लगबथुन, जनताके राहत राहत देथुन। आओर सबसँ दुर्भाग्य छै किसान सबके। जते एग्रीकल्चर बेस्ड हमर उद्योग अइ या खेती बाड़ी हमसब करै छी, हजारो हजार हमर सबके आवेदन पेंडिंग छै किसानके। ओकरा बिजली नहि मिल रहल छै जे ओ पम्पिंग सेट चलेतै, ओ मुर्गा फार्म चलेतै, ओ कोल्ड स्टोरेज चलेतै। एहि सबके सरकारके दुरुस्त करबाक चाहियनि, नहि तऽ हमसब अपन राष्ट्रीय अध्यक्ष, अपन नेता चिराग पासवानके नेतृत्वमे जन जनके लऽ कऽ सड़क पर संघर्ष करै लए मजबूर छी। आओर तब तक ई आन्दोलन चलत, तब तक लड़ब, जब तक बिहार सरकारके नीतिके हमसब सही नहि कऽ देबै। अच्छा, आइ अहाँ सब एक दिवसीय धरना देलियै यऽ। अगर मांग पूरा नहि होइ छै तऽ आगाँ की रणनीति छै? आगाँ रणनीति छै जे हमरा सबके नेता माननीय चिराग पासवान जीके नेतृत्वमे सड़कसँ सदन तक हमसब जे छै एहि बिजली बिलके जे बढ़ोतरी छै, ओकर खिलाफ हमसब आन्दोलन करबै। चूँकि बिहारमे जे छै लोक कृषिपर जे छै निर्भर छै, 100% कृषिपर निर्भर छै। एहिठाम नहि कोनो रोजगार छै, नहि कोनो जे छै रोजगारके साधन छै। आ सर नीतीश सरकारके साफ विजनलेस भऽ गेल छै। नीतीश सरकारके जे छै, नीतीश कुमारके आब सन्यास लऽ लेबाक चाही आ नहि युवाके जे छै ओ तऽ प्रधानमंत्रीके सपना देख रहल छै, तऽ अहाँ कहै छियै सन्यास लऽ लेबाक चाही? आइ तऽ पूरा बिहारमे तऽ देखिए रहल छियै जे एहिठाम नहि कोनो रोजगार छै, सभटा लोक मजदूरी करैके लेल निर्भर छै। बिहारके हर आदमी पलायन कऽ रहलै हँ, अदर स्टेटमे जाकऽ पढ़ि लिखके सेहो नौकरी करै छै। अच्छा, दरभंगा एम्स पिछला 8 सालसँ लटकल छै। दरभंगा एम्सके साथ ही जते भी एम्सके घोषणा भेलै, लगभग बनि कऽ तैयार भऽ गेलै। एहिपर लोक जनशक्ति पार्टी रामविलासके की स्टैंड अखन छै? देख, हमरा सबके तखन एक दिवसीय धरना पर एखन तऽ मेन मुद्दा हमरा सबके यऽ जे बिजली बिल जे बढ़ोतरी छै, तऽ हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष, लोक जनशक्ति पार्टीके राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चिराग पासवान जीके निर्देशानुसार, प्रदेश अध्यक्ष राजीव तिवारी जीके निर्देशानुसार हमसब एक दिवसीय धरना पर बिजली बिल बढ़ोतरीके लेल बैठल छी एखन। बहुत बहुत धन्यवाद। आगाँ आओर अपडेट देखैत रहबाक लेल लगातार मिथिला स्कोपके सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद।